सुन्दर, स्वच्छ, समृद्ध नगर हो, इएह हमर अभियान कहि कऽ जनकपुरके जे एकटा गान छै, ओहि गानमे उल्लेख कयल गेल छै। सङ्गे जनकपुरके बहुतो एहन देवाल सभपर ई अभियान कहि कऽ लिखायल देखायत, मुदा ई लिखायल मात्रे रहि गेल छै, किएक तऽ जनकपुरके जे अवस्था अपने सब देख सकै छियै, दिन प्रतिदिन गन्दाके कारणसँ खराब भऽ रहल छै। चाहे ओ पोखरि हो, चाहे मठ मन्दिर हो, चाहे सड़क हो, चाहे कोनो मैदान हो, जतऽ देखबै ततऽ दुनिया भरिके गन्दा भेटत। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। एखन हमसब देख सकै छियै धनुष क्षेत्र पोखरि लग छी, जतऽ एहिठामके किछु युवा सब सर सफाइमे लागल छथिन। भोरेके 7 बजेसँ एहिठाम ई सब एहिठाम सर सफाइ कऽ रहल छथिन। अपने सब देख सकै छियै कि कतेक बेसी गन्दा छै। सब एहिमे पैसि पैसि कऽ भीतरसँ तकर बाद निकालि रहल छथिन। अहूमे पोखरिमे देखियौ, ओसब जे निकाललखिन हँ, गन्दा सब सब ओम्हर ओम्हर चारू कात फैल गेल छै। तऽ आब ईसब भरि दिन कहलखिन, भरि दिन ईसब एहिमे लागल रहता, जेनाकि एखन हमरा लगैए, जेना हम देख रहल छियनि। ओना ई पोखरि ऐतिहासिक आ पौराणिक रूपसँ सेहो बहुत बेसी महत्वमे अबैत अछि ई पोखरि, किएक तऽ एक तऽ ई सर्वप्रथम जनकपुर धाममे पोखरि अछि, एहिठाम राम मन्दिर अछि। आ ऐतिहासिक बात कयल जाय तऽ जखन रामजी एहिठाम आयल रहथिन सीताजीके विवाहके लेल, जे धनुष तोड़यके बात भेल रहै, तऽ ओहिमे रामजी जखन धनुष तोड़ने रहथिन तऽ धनुषके तीन टुकड़ा भेल रहै। एगो टुकड़ा आकाशमे गेलै, एगो टुकड़ा धनुषा धाममे खसल छै आ एगो टुकड़ा मानल जाइ छै कि एहि पोखरिमे खसल छै। ताहि दुआरे एकरा धनुष सागर कहल जाइ छै। ओहि दुआरे जखन ऐतिहासिक आ पौराणिक रूपसँ एहि पोखरिके एतेक बेसी महत्व छै, तकर बाद एहि पोखरिके एहन अवस्था किया भेलै? एहि जेना गंगा सागरके सर सफाइ एखन कऽ रहल छै, गंगा सागरमे आरती भऽ रहल छै, ओहुना तऽ एहूठाम सर सफाइ कऽ कऽ ओहूठाम सुन्दर बना कऽ राखल जा सकै छलै, जाहिके वजहसँ टूरिस्ट सब अबितै, दर्शन करितै। एहिठाम लाखो भक्तजन सब कोनो ने कोनो कारणसँ अनेको दिन सब अबिते रहै छथिन जल छिटऽ लए। जेनाकि छठिये पाबनि होइ छै, ओहिमे तऽ पूरा घाट रहै छै भरल। ओहि दुआरे एहि गन्दाके भेलाके कारणसँ बहुतो कम आदमी एहिठमन धीरे धीरे आबऽ लगलै। मुदा एखन हम देख रहल छी कि जे किछु युवा सब छथिन, सवेरेसँ एहिठमन लागल छथिन। ओहि विषयमे हमसब हिनका सबसँ बातचीत करब जे किनका नेतृत्वमे ई काज कयल जा रहल छै आ एहिमे कोन उद्देश्यसँ कयल जा रहल छै। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेलै जयनाथ अधिकारी। की उद्देश्यके लऽ कऽ एखन एहि पोखरिके सर सफाइ कऽ रहल छी? आब एहि सबमे ने छलै कि एहि पोखरिमे बहुते फोहर सोहर सब छलै हँ। अहाँके बियरके बोतलसँ लऽ कऽ, दारूके बोतलसँ लऽ कऽ, डायपरसँ लऽ कऽ, बरके मौरसँ लऽ कऽ, जूता चप्पल है ने। तऽ आब एना छै कि ई तऽ ई बहुत एकटा पौराणिक, धार्मिक, ऐतिहासिक पोखरि छै ई धनुषसागर। एहिमे त्रेतयुगसँ जे जाहि समयमे मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम एहिठाम विवाह आब मतलब केलखिन एहिठाम, तऽ ओहि समयमे ऋषि मुनि सब, साधु संत सब, महात्मा सब एहिमे स्नान केने छै। आ नामो बड़ा सुन्दर छै धनुष सागर। लेकिन नामे धनुष सागर भेलासँ नहि होतै। एहिठाम की छै, बहुते गोटा सब अबै छै एहिठाम, पूजा पाठ करै छै, जल छिटै छै अपना ऊपर, अपना बुझाइ कि हम शुद्ध भऽ गेली। लेकिन कनि साइडोमे दुआरा पर नजर नहि, जाहिठाम डायपर फेकल है, है ने, अहाँके बियरके बोतल फेकल है, दारूके बोतल फेकल है, जूता चप्पल मोर फेकल है, तऽ ई शुद्ध केना कऽ भऽ गेलै, है ने? ताहि दुआरे ओहि दृष्टिकोणसँ कि एकरा साफ सफाइ हुअ पड़लै। आओर एउटा हमरा अहाँके लोक सब पूछै छै कि जे पोखरिको सहर भनेर कुन सिटीलाई चिनिन्छ त जनकपुर धाम छै, होइन? अब तऽ नीक पोखरिके हिसाब चिनाए पड़लै ने, सफाइके हिसाब चिनाए पड़लै। आब एहिठाम पोखरि छै, कचरा छै, होइन? एहिठाम जे कथी छै अहाँके, आइसँ 20-25 साल पहिले बहुत टूरिस्ट सब एहिठाम आबै छलै पहिले। आ स्वाभाविक छै, अगर अहाँके राष्ट्रके विकास करैके छै तऽ बाहरके पैसा एहिठाम आबऽ पड़लै, तब अहाँके राष्ट्रीय विकास होतै। अगर एहिके पैसा अहाँ बाहर देबै तऽ ई विनाश छै, विकास नहि छै, ठीक छै? तऽ एहिके विकासके लागि एहिठाम टूरिस्ट सब आबऽ पड़लै। नेपाल एते सुन्दर देश छै, हँ, आओर ई जनकपुर धाम जगत जननी माता सीताके जन्म स्थान छै, राजा जनकके राज्य छै, तऽ एहिठाम टूरिस्ट सब तऽ आबऽ पड़लै। बेसी बेसी टूरिस्ट अयतै तऽ एहिठामके विकास होतै। एहिठाम अहाँके बस चढ़तै, फ्लाइट चढ़तै, अहाँके गेस्ट हाउसमे रहतै, भोजन करतै, रिक्शामे घुमतै, सामान सब परचेज करतै, तऽ एहिठामके विकास होतै। लेकिन अहाँके ई फोहर देखलाके टूरिस्ट एहिठाम नहि हेतै ने। अहाँ जे कचरा, जे पदार्थ फेकने छी, गुटखा खा कऽ फेकने छी, बियरके बोतल फेकने छी, कचरा केने छी, डायपर सब, डायपर तऽ टूरिस्ट अहाँके देखऽ नहि एहिठाम। तऽ एहिठाम केना कऽ एहिठाम टूरिस्ट सब आबो? एहिठाम कमसँ कम जे लोकके जे बहुत तनाव, एखन तऽ लोकसब दैनिकके लोकसब बेसी परेशान, हरेक लोक परेशान छै, जे बड़का ऑफिसर छै सेहो आ जे लेबर छै सेहो। तऽ कमसँ कम एहिठाम बैसऽके लागि, एहिठाम साँझके जब बैसतै तऽ नीक आनन्द लागऽ पड़लै, सुकून मिलऽ पड़लै। तऽ ई फोहरवला जगहमे सुकून तऽ नहि मिलतै। ताहि दुआरे एकरा साफ सफाइ करऽ पड़लै। आओर सबसँ बेसी सर सफाइसँ बेसी ध्यान कथीमे दिअ पड़लै? जेना एखन एतेक भाइ सब विभिन्न गाँवसँ चक्करसँ अहाँके, तकर बाद जोगियारासँ, नाथपट्टीसँ, अहाँके सिरहासँ है ने, आलोक बाबा भी आयल छलखिन हँ, तऽ बहुत अभियानी सब छै एहिमे आयल छै एहिमे। लेकिन ई साफ करैके आवश्यकता हमरा नहि पड़तै। एहिमे सब मैक्सिमम अहाँके सरकारी कर्मचारी छै एहिमे, ठीक छै? जते ई देख रहल छी युवा सब छै, सब कर्मचारी छै सरकारी। आ ई सब अपन अपन पढ़ि लिख के एकटा लोकसभाके आगामीके लागि, अभी मानि कऽ चलू कोइ सूबा है तऽ कोइ ऑफिसरके लागि तैयारी कऽ रहल छै, एहिमे कोइ ऑफिसरो छै, उप सचिवके लागि तैयारी कऽ रहल छै। तऽ अगर जे सर सफाइ तऽ हमरा सबके एहिठाम नहि, सबगोटा पढ़िते घरे बैठ कऽ है ने, लेकिन एखन तऽ साफ सर सफाइ करैके आवश्यकता पड़लै। तऽ हम एगो ई चीज कहऽ चाहै छी कि जे एहिठाम जे एहिके फुहर करैए हुनका सबमे चेतना जगनाइ बहुत जरूरी छै। एहिठाम मोर फेकनाइ आवश्यकता नहि छै। एना के सिखा देलक तोरा कि जाउ ओहिमे अहाँ मोर फेकबै तऽ अहाँके जे हइ अहाँके विवाहके जोड़ एकदम टाइट रहतै आ बूढ़ तक अहाँ सङ्गे सङ्गे रहब? के सिखेलकै चीज? के सिखबै कि मलाहमे जाकऽ फेकू गऽ? ओ मलाह कतऽ फेक रहल छै? जाइ छै जल प्रवाह करऽ लागि, लेकिन मलाह कतऽ करै छै? अहाँ ओहि फुहरमे गन्दगीमे अहाँ मलाह फेक रहल, जे मलाह अहाँके पूजा पाठ कऽ कयली। तकर बादमे अहाँ जे मूर्ति गाँव घरमे जे पूजा कर जे भी पूजा करै छी अहाँके, तऽ मूर्तिके ओहिमे भसबऽ लागि ठाउँ नहि छै ने, अहाँ तऽ फेक देली, तकर बादमे कथी भेल? ओ फुहर बनि जाइ छै ने। तऽ एहि चीज सबके बुझऽ पड़लै। सबसँ बेसी जनकपुर धामके जते भी खास कऽ जे साधु सन्त सब छै हुनका सबके एहि चीजके लागि पहल केनाइके लागि, एकटा बहुत एक धार्मिक स्थल छै जनकपुर धाम, हुनका सबके बहुत आवश्यकता छै कि जनचेतना जगनाइ। जब पूजा करबै छै तऽ हुनका सबके कहऽ पड़लै कि अहाँ एहिठाम जाकऽ फोड़ नहि करू है ने। तऽ ई चीज सबके जनचेतना जखन। अच्छा, तऽ मेन एहिमे दोख अहाँ किनका दऽ रहल छी, स्थानीय सरकारके कि स्थानीय वासीके जते? सबसँ बेसी कहऽ पड़लै तऽ हम एक स्थानीय जनता के देबै, कैलाकि आब है देखू सरकारोके वास्तवमे पर वर्क करऽ चाही है ने। तऽ आब सरकारके आब एना छै, आब नहि कर रहल छै, तऽ आब सरकार जानू है ने, स्थानीय सरकार जानू। आब मध्य प्रदेशके राजनीति भी राजधानी छै ई जनकपुर धाम है ने, तऽ हुनको सबके कमसँ कम ध्यान देबऽके चाही कि एते मध्य प्रदेशेके 8 गो जिलाके राजधानी जनकपुर धाम तऽ एकदम चमकऽ पड़लै, टलकऽ पड़लै है ने। राति बिराति अगर लोक निकललै तऽ एकदम आनन्द आबऽ पड़लै, लाइट सब बत्ती सब बरऽ पड़लै। एहिठाम बहुत एहन एहन बत्ती सब लागल छै बत्ती है ने, ओहिमे कथी छै अहाँके बल नहि बेर रहल छै। अहाँके बहुत धारा सब बनल छै, ओहिमे पानि नहि आबि रहल छै। तऽ कतहु ने कतहु तऽ स्थानीय सरकारके भी एहिमे हल्का कहऽ पड़लै हँ, कैलाकि मैनेजमेंट बढ़िआँसँ देख रहल छै। लेकिन ओहोसँ बेसी हम देखै छी दोषीके तऽ एक जनता। ओ बत्ती लगबै छै, कते बत्तीके फोड़ि देने, के फोड़ने है? हमरा बुझाइ स्थानीय सरकार तऽ आबिकऽ नहि फेकलकै, नहि फोड़लकै पत्थर लऽ कऽ, तऽ एक जनता फोड़ने छै। ओहि सबके ई जे बोतल फेकैए, ई जे कचरा फेकैए, ई सबके के सब करै छै? तऽ ताहि दुआरे बेसी दोषी एहिठमनके हम जनताके बुझबै। एकर साथ साथे जे स्थानीय सरकार छै ओ अगर जे ओ सब चाहू तऽ हुनका जेना हमरा सबके, हमसब एकटा गरीब अभियानी छी हमसब, हँ, हमसब ई जे ई गम बूट देख रहल छियै है ने, ओहिके लागि कोइ दाता भेलै तऽ हमसब एखन तऽ अपने सब लेट छै, लेकिन हमसब भाजा बना खैली मुरहीके प्याज सब काटिकऽ। हँ, तऽ हमरा सबके इएह छै, हमरा सब लग ओते अर्थ नहि है आओर हम मतलब निःशुल्के भऽ रहल छै काज। हँ हँ, आओर हम बाल्यकालसँ अपने कथी छै हम अभियानी टाइपके छी। हँ, आओर ई जे प्रगतिशील समाज नेपाल छै, तऽ हम गाँवमे एकटा निःशुल्क साँझ ट्यूशन सेंटर हम चलबै छी। तकरीबन 2077 सालमे एकर स्थापना भेलै आओर एहि लागि भेलै कि जाहिमे हरेक वर्गके बच्चा सब केना कऽ उत्थान हेतै, केना कऽ पढ़तै लिखतै ने, गरीबके बच्चा चाहे धनीके रहू, चाहे ब्राह्मणके बच्चा रहू, चाहे ओ महाराके बच्चा रहू, सबके बच्चा पढ़ऽ पड़लै सबके। एकटा हमर एकेटा मकसद कि कोइ ककरो पछुआ नहि बनू, ककरो कोइ गुलाम नहि बनू। तऽ ओहि दृष्टिकोणसँ प्रगतिशील समाज नेपालके हम स्थापना केने आओर आइ तक ओहि संस्थामे 4 ना एखन तक हम कोनो पार्टी फंड कोनो कतहुसँ हम नहि आइ तक लेने छी, कैलाकि एहिठमनके सिस्टम कथी छै, अहाँ कोनो चीज लेबै ने, अहाँ 5 लाखके लागि बजट मङ्गबै तऽ अहाँके 2 लाख रुपैआ अहाँके कमीशन देबऽ पड़त, 1.5 लाख अहाँके कमीशन देबऽ पड़त। हम जाइ छी ओन्ने कमीशन ली नहि, ओकर हमरा बजट चाही। आओर अहाँ की करबै, जेना एखन हमसब एकदम अपना मनसँ काज कऽ रहल छियै ने, जे मन से करबै है ने, जेना साबित कर बैठक बैठबै कर करबै। लेकिन जखन जे नेता सब फंड निकलबै तऽ अहाँके ओकरा प्रमुख अतिथि बनाबऽ पड़त, अहाँके ओकरा हिसाबसँ ओ अहाँके फोटो घिचा फोटो घिचा तऽ ओ देखाइत कि ई सब जे है से हमर चेला चपाटी भेल। ताहि दुआरे हम एहन काज नहि करै छी। हमरा सबके जे जरूरी है ने अपना हिसाबसँ हमसब करै छी। अच्छा, ई सर सफाइके लेल नगरपालिकासँ कोनो पहल तहल नहि केलियै अपने? एना छलै, आब एहिमे तऽ हम पत्र जमो कटली अपनेके जनपदके जे जिला परिकार छै ताहिमे, एक आदमी सशस्त्र कैम्पमे कटली, तकर बादमे आर्मीमे कटली, रेड क्रॉसमे कटली, स्काउटमे सकते रह हम अहाँके जे जे हमरा बुझलियै। उप महानगर पालिकामे भी देलियै, तऽ उप महानगर पालिकामे पत्र हम पठा देने रहियै, लेकिन काल्हि खन एकटा हम एकटा जानकारी करा दी हुनका सबके आ पत्र पढ़लखिन कि पढ़लखिन मेयर साहब, तऽ ओहि हिसाबसँ हम काल्हि हुनकासँ बतियाल रहियै, तऽ मेयर साहब कहलखिन नहि, बढ़िआँ काज छै, से एहिमे हमरा तरफसँ मतलब हम ट्रैक्टर अपनेके हम पठा देब। ताहि हिसाबसँ तऽ ट्रैक्टर छै, महानगरपालिका ट्रैक्टर छै सहयोग केने, बाँकी हमसब अपना हिसाबसँ। अच्छा, तऽ फेर ई सब कतऽ रखबै जे सब एखन सर सफाइ कऽ रहल? आब एना छै, ट्रैक्टर जखन उप महानगरपालिका देलखिन तऽ आब ओ अपना हिसाबसँ ओ एहिके उप महानगरपालिका काज छै, ओ अपन कतऽ व्यवस्थित करथिन से हुनका। अच्छा, केहन बनाबैके सोच छै पोखरिके? एहिके एकदम सफा रहू ताकि लोक सब एकदम तनाव उनाव जिनका सबके बेसी बुझाय साँझके एहिठमन बैसे, एहिठमन नीक लागे। एकटा कमसँ कम जे बाहरके टूरिस्ट आबे तऽ सबसँ पहिले ओ सब नाक नहि मुने है ने, ओ सब कनि एहिमे जे देखियौ अहाँके ई धनुष सागर छै, ओ गंगा सागर छै, एहि बीचमे देखियौ एहिमे से कनेक्ट भेल छै जायवला। अगर जे ई पोखरि साफ भऽ गेलै, ओ पोखरि साफ भऽ गेलै, नीक भऽ गेलै जँ, तऽ अहाँके आरामसँ एहिमे टूरिस्ट सब की करतै, अहाँके नाव चला सकै छै एहिमे से ओहिमे जेबै ने। इहे विदेशमे रहतै ने तऽ ओ सब की से की कऽ लेतै। एहिठाम एहिठाम मानि कऽ चलू एहि जे सुन्दर बना देबै अहाँ एहिठाम जे ई एहिठाम जे ई सब एखन सफा भऽ रहल छै, एहिठाम ई जे गोल्ड मोहरके जे वृक्ष सब लगा देबै, बढ़िआँ बढ़िआँ फूल सब गाछ सब लगा देबै, तऽ स्वाभाविक एहिठाम कनिका साँझके एकटा अहाँके हम अहाँके की कोलकाता सबमे की होइ छै, अहाँके बैंड सब होइ छै, अहाँके गिटार बजायत, भजन गायत, गीत गायत, अहाँके बहुत ठाम सबमे तेहन होइ छै। लेकिन एहिठाम अपना सबके कथी हइ कि एहिठाम आदमी सब देखियौ एहिठाम सफा भऽ रहल छै, मोस्टली गाँवके सब गोटा छै, लेकिन एहिठामके आदमीके तऽ चेतना पड़लै ने कि भाइ एतेक गोटा बाहरके युवा सब पड़ल छै, देखलकै कतेक गोटा जाइए है ने। तऽ से चीज ई नीक बनतै, अच्छा बनतै आओर एहिमे सब गोटा कुदि कुदि कऽ नहाउ, एकटा तेहन माहौल बनो, एहिमे नाव रहो, नाव ओहि भरसँ ओहि भर जाउ, ओहि भरसँ ओहि भर आबो आ टूरिस्ट सब एहिसँ पहिने कि आकर्षित हो, तऽ ओहन बनाबैके छै। आब हमरा सबके संगमे छथि बाल आश्रमके आलोक बाबा, हुनकासँ बातचीत करै छी एहि पोखरिके विषयमे जे सर सफाइ कयल जा रहल छै। सबसँ पहिने अपनेके स्वागत अछि। जी जी, बहुत बहुत धन्यवाद बौआ। की विशेषके लऽ कऽ पोखरिके सर सफाइ कयल जा रहल छै? आब ई बड़ा अचरजके बात है, देखै छी कतेक गन्दा है जनकपुर नहि, एहिमे पूछैके सवाले नहि है, घिनायल है पूरा, पूरा बोतल फेकल छलैए, फेकले है अखनी। हमसब फर्स्ट दिना जयनाथ अधिकारी छथिन ने, ओ अभियानी छै, तऽ ओ हमरा फोन केलखिन काल्हिखिना से बाबा देखै छियै एहिमे जन धनु सागरके एतेक गरिमा छै, एतेक महान पोखरि छै, लोक कहैए कि पानि अपना माथापर छीटै छै, कनिका जल ग्रहणो करै है, अगाड़ीमे राम मन्दिर है आओर सब कोइ अबै है, पर्यटक सब बाहरके लोक सब तऽ ई पानिके लऽ कऽ अपना सरपर सींचै छै, एते पौराणिक इतिहास है। एते पोखरिमे बोलो हम गेलियै तऽ देखै छियै बगलमे पैखाना केने है, पन्नी उन्नी सब छै, आब सब पूजा पाठ करै छै तऽ ओहीमे धऽ देलक, ओहिमे फूल सूल विसर्जन कऽ देलक, एते चुनरी सब जते जे मानि लिअ से सब फेकल है, तऽ केना करबै हमसब अबै छी अपने आउ कहलखिन जयनाथ जी, तऽ हम कहलियै जे टाइम तऽ ठीके है, तऽ सभे गोटा भिड़बह, तऽ कहलकै जे हम सब गोटा छी अपने आबि दियौ, तऽ हुनके निमंत्रण पर एलियै हम है ने, हमर काम तऽ छलै व्यस्ते छलियै हम, तैयो कहलियै नहि अगर सफाइके काम होइ छै निमनसँ करे जाइ जेबै तऽ ताहि लेल एलियै। तऽ वास्तवमे हम एलियै ने तऽ ई एहि कातके जते झोखरी झाँखरी जे हइ से हमहूँ कटलियै यऽ, आ ओ सब गोटाके देखै छी तब हमरा बुझाइ कमसँ कम 50 गो से बेसी दारूके बोतल निकललै एहि कातमे, एहि कातमे दारूके बोतल निकललै, पैखाना केने छलै एकदम, ओहि कनिका सफा केलकै बौआ सब छोड़ि कऽ जाय लगलै एकदम बोकरा बोकरा लगलै गन्दगीसँ, एते बदबू छलैए। हम कहलियै नहि हटबौ है ने, ले आब चलि एलियै हम तऽ आब इएह करबे करबै, तऽ काटऽ लगलियै तऽ काटि कऽ ई कोना सफा भेलैए। ओहिमे एक ट्रैक्टर फोहर सब अभी निकलि कऽ पठेलैए, फेर नगर पालिकाके दोसरका टीप अखनी एलैए है ने, एहि भीतरमे जाकऽ ढुकि कऽ मने बोतल सब लोग फेंक दै छै, एहिमे पूजा पूजा करै हइ पता नहि पूजा करै हइ तऽ पूजाके सामग्री ओहिमे जाकऽ धऽ दै हइ, एहिमे दोकानदार सबके सामान सबमे फेंक दै हइ, पीक फेकै छै। आब ई पोखरिके अगाड़ी पछाड़ी देखियौ है ने, ई एते टाके नाके पर जनकपुरके नाकेके अगाड़ीमे राम मन्दिरके अगाड़ीमे एते गन्दगी भेनाइ ठीक ठाक नहि हइ। तऽ अच्छा, एहि पोखरिके अवस्था एहन भेलै किया? हँ, ई तऽ आब अपने जनकपुरके जे आब की कहू, जनकपुरके लोकसभ ने कोनो गरीब है ओहन आदमी आ नहि विचारोसँ गरीब लोक नहि है जनकपुरमे, आ नहि जनकपुरमे अपने देखबै तऽ मानि लेल जाय धनोसँ धन गरीब नहि है, नहि शिक्षा भी कमजोर नहि है, या अभियानी सबके कोनो कमी नहि है। दुर्भाग्यवश पता नहि ककरो नजर एहिपर नहि पड़ै छै, जाहिके कारणसँ जनकपुर लऽ कऽ जतेक धार्मिक तरीकासँ लोक प्रतिष्ठा कमेले यऽ ओ लोकसभ एको घण्टा समय नहि देबऽ चाहै छै। जनकपुरके जे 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 जनकपुरपर गर्व करै हइ हुनका सबके जनकपुरके लेल एक घण्टा समय छुटियाबऽके चाही, ई आवश्यकता छै। मानि लिअ फोहरके नामसँ जानल जाइ छै जनकपुर, एतेक गन्दगी जहाँ मच्छर एतेक कटै, आब जनकपुर नहि लोक कहै मच्छरेपुर कहै छै है ने, मच्छरेपुर कहै, लेकिन लोक तऽ बाहर बाहर नाम है। अवस्थाके लए लिअ जनचेतनाके अभाव छै, लोकसब अपन काम केलक अपना घरमे निमन बेसिनमे मुँह धोलक, निमन टॉयलेटके सफा कऽ के रखलक अपना घरमे, सामूहिक काममे लोक हाथ नहि बटबै है। एकर कोइ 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 दू चारि गोटा शुरू केलक तऽ आरो आब टेरबो नहि केलक, कोइ अभियान बढ़ेलक तऽ ओकरा सपोर्टके सट्टामे क्रिटिसाइजे केलक है ने। आब सब काम के कऽ देतै यार, मतलब बहुत काम है, तऽ बहुत कामके लेल सामाजिक जनचेतनाके उद्देश्यसँ ई काम प्रारम्भ भेलैए है ने। शनिवारके शनिवार ई सब जयनाथ जी सब सम्पूर्ण टीम सब प्लानिंग केलकैए। ई अवस्था केला भेलै कोइ ध्यान नहि दै तऽ हेबे करतै ने। अपना सब चलै छी पन्नी फेंक देली है ना, मुरहियो कचरी खाइ सेहो पन्नी फेंक दे है, गोड़ धोलक पोखरिमे चलि गेल। भाइ पोखरि सनके चीजके सफाइ नहि करबै कतेक सरकारो बजट लगेतै? एगो मोहार बनबै छै वएह सब जाके गोड़ हाथ धोइ छै, गन्दगी करै छै। तऽ ताहि लेल की छै जे आइके आवश्यकता है जे सब गोरा मिल कऽ एहि एहि एहिसँ फेकनाइ बन्द करू पहिले है ने। प्लास्टिक सबके हटाउ आ एहि पूजा पाठ करैवला हम तऽ सन्तो भगवान सबके कहबै, बाबा सबके कहबै, एकर सौन्दर्यपर है ने ध्यान दऽ कऽ आइ सब साधुओ सन्त मिलके एक घण्टा समय निकालतै तऽ ई चकमक भऽ जेतै है ने। एहि दीपावली दिना मात्रे नहि करू है ने, आरो दिना करू। वहीके लेल एकटा कामके लेल हमसब कहली खाली निमन बाजिके नहि होतै, किछु करऽ पड़तै। हमरो लग समय कमे छलैए, लेकिन अगर एहन काम केलकै आ बोलेलकै तऽ हमहूँ आबिकऽ कऽ देलियै आ ओ गाँव गाँवसँ सब लड़का सब आयल है। अच्छा, एहिमे जे सर सफाइ सब कऽ रहल छथिन, एते गोटे जुड़ल छथिन, ई निःशुल्क कि शुल्क? टोटल निःशुल्क है, स्वैच्छिक है, एहिमे कोइ न पैसा कौड़ी। अपने से मुरही कचरी सब गोरा यानी मुरही लेलकै, अपनेके 2-3 घंटा काम केलकै, थाकि गेलैए तऽ सतुआ उतुआ लेलकै, मुरही लेलकै, अपनेके सब गोरा ओहि भाजा बनेलकै है ना। अपने देखने में सब भाजा उजा बनेलकै, सब गोरा कुछ नहीं, नगर पालिका के खाली ट्रैक्टर मंगा देने है आ सब गोरा में लोक सेवा के स्टूडेंट सब है, यानी अभियानी सब है, टीचर सब है, एहिमे कथी कहै छै अधिकारी सब है, आ सब गोरा मिलके कऽ रहल है। तऽ एहिमे केकरो न एको रुपैआ है, नहि केकरो कतहु है, खाली अपना मनमे लगलै एकरा करऽके चाही तऽ सब गोरा लागल है फ्रीमे। कोइ मतलब संस्थागत नहि छै, कोनो व्यक्तिगत संस्था नहि, सब गोरा मिलके छै। एहिमे नहि कोनो कोनो कथूके एडवर्टीजमेंट नहि। हमर जनकपुर बनाबऽ पड़तै कहि कऽ या रहै छियै, गन्दा करै छियै, तऽ एगो शिक्षित आदमीके एकटा यूनिट है, ओ सब सब मिलके शुरुआत केलकै, एकरा कंटिन्यू करऽ पड़तै। अपनहु सब बरू है ने, अपनो सब एक घण्टा समय निकालि कऽ दियौ, सबेरमे आउ, एकर गुड न्यूज बना दियौ। सब गोरा जनकपुरके बारेमे सोचऽ लागू। जनकपुर धाम जेहन पहिचान प्राप्त केने है, हमरा मान्यता ई है जे मानि लिअ मीठ बोलीसँ काम चलैवला नहि हवे है ने, एकरा काममे चलू, कामो करू आ एकर प्रशंसा करू। मोडेल खबर, मोडेल खबर, मोडेल खबर, खबर। आब हमरा सबके संगमे किछु युवा सब सेहो छथि, जे अपने सब देख सकै छी एखन हमर पृष्ठभूमिमे ई सब पानिमे छथि आ एते बोतल सब ओ सब ओहि कातसँ लऽ कऽ एलखिन हँ, पूरा साफ कऽ रहल छथिन। तऽ हुनको से आइ हमसब बातचीत करै छी। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेल कृष्णा कुमार मंडल। अच्छा, कखनसँ लागल छियै साफ करऽमे? 7 बजे भोरसँ। 7 बजे भोरसँ? हँ। तखनसँ पानिएमे छियै? पानिमे कनि लंच टाइम छलै तऽ अभी ऊपरमे छलियै, अभी आब तकर बाद पानिमे। अच्छा, अपने की उद्देश्यके लऽ कऽ एहि सर सफाइमे जुड़ल छियै? अयो, ई तऽ सबके जनिते छै कि ई पोखरि जे धनुष सागर पोखरि छै से राजा जनकके मतलब अथी माता जानकीके जन्म भेल छै मिथिलामे है ने। आ यह कते फोहर सब छलै, टूरिस्ट सब आबऽके नीक कारण इहे सब कि घाट उट मतलब जहीँ जतऽ बियरके बोतल फोड़ि फाड़ि कऽ फेक देने, बहुते कचरा है। देख सकै छी कि मतलब कते पानी अथी बोतल सब है कि नहि। तऽ हमसब मतलब बहुते अबै छलै कि साफ कैला नहि भऽ रहल है, मतलब केओ है कि नहि साफ करैवला का ककरो ध्यान जाइ कि नहि। तऽ बहुते दिन देखली कि ककरो एहिपर ध्याने नहि जाइ है। तऽ हमरा सबके एगो गुरुजी छै कि श्री जयनाथ अधिकारी होइन, त्यो साँझ चिल्ड्रेन सेन्टरको सञ्चालक, त्यो एउटा भिडियो पोस्ट गर्नुभएको थियो मेरो गुरुजी। म पनि त्यो भिडियो हेरेँ, मलाई पनि त्यो उत्साह भयो कि म पनि त्यो कार्यक्रममा सहभागी हुन्छु होइन, अनि सरसफाइ गर्छु, अनि मेरो साथीहरूलाई पनि लिएर, सबै साथीहरू मेरो साथीहरू छ, सबै साँझ चिल्ड्रेन सेन्टरको विद्यार्थीहरू छु, गाउँबाट आएको छु। कोन गाउँबाट? बफोई। अपनेके की नाम भेलै? कनि इम्हर चलि आबू। जीवन कुमार मंडल। अपने की उद्देश्यके लऽ कऽ जुड़ल छियै? त्यस्तै सेमै त्यही। सरसफाइके उद्देश्य? हजुर। अच्छा, अपने कतऽसँ आयल छियै? बफैदेखि। ओते दूरसँ आयल छियै? एतऽसँ कते दूर छै? 14 किलोमीटर। 1 घन्टा आने। अच्छा, कखनसँ लागल छै एहिमे सरसफाइ करऽ? 6 बजेदेखि। अब कति समय थाहा छैन अहिले। अच्छा, आब कखन तक रहऽके छै? अब सबै त्यहाँदेखि सफाइ हुन्छ, त्यो सबै गरेर जान्छु घरतिर। अच्छा, अभी मतलब आइ भरि दिनमे जते हेतै ओते करबै आ ओहिके बाद? एहिके बाद अब नेक्स्ट टाइम। अच्छा, केहन केहन बनाबऽके उद्देश्य छै? पोखरिके केहन बनाबऽ चाहै छियै? आब तते कोशिश करबै तते तऽ बढ़िआँ रहतै। अच्छा, ठीक छै, जाउ जाउ, अहाँ सबके अबेर होइत हैत। दर्शकवृन्द, जेनाकि अपने सब देख सकै छियै एहिठमनके जे पोखरिके अवस्था छलैए, हम अपन कैमरामैनके कहबै कि ओम्हर घुमाबऽ लए। देख सकै छी ओतऽके जे आदमी सब छथिन, भीतरमे जा जा कऽ पूरा ओ झाड़ी सबके काटि रहल छथिन। पूरा जङ्गल बनि गेल छै, किएक तऽ ई पोखरि छै। एहिमे देख सकै छियै भीतर भीतरमे पूरा गन्दा छै। ओहि कातके अगर बात कयल जाय तऽ ओहिठाम पानि सब सूखि गेल छै कि एहि गैर जिम्मेवारीके कारणसँ कही। एहिठाम जहिना कहबे केलखिन एक गोटे कि जे जतबी दोष एतऽके स्थानीय सरकारके देबै, ओतबी दोष एहिठामके स्थानीयवासीके सेहो छै, किएक तऽ हम अपन जनकपुरके कोना सुन्दर राखब, कोना स्वच्छ बनायब, से एकटा नागरिकके सेहो जिम्मेवारी होइ छै, सरकारे टाके नहि। ताहि दुआरे एखन ईसब जे छथि से व्यक्तिगत अपनासँ ईसब सर सफाइ कऽ रहल छथि। हमहूँ सब देखलहुँ हँ, अपने सब देख सकै छी, ओहिठमनसँ डस्टबिन सब राखल छै, सब उठा उठा कऽ ओ सब ओतऽ लऽ जाइ छथिन। एतऽके जे अवस्था देख रहल छियै, बहुत बेसी कही तऽ घिन लागि रहल छै, लेकिन ओहिके बावजूदो ई सब जुड़ल छथिन। देख सकै छियै, भीतरसँ पूरा झाड़ सब सब लऽ लऽ कऽ जा रहल छथिन, ओहिठाम ट्रैक्टरपर राखि रहल छथिन आ नगरपालिकासँ ट्रैक्टर देल गेल छै। ओहि सङ्गे हम शिवानी मिश्र एखनके लेल विदा लऽ रहल छी।